ये गे कैला कोनी छै तू ओते जे पढ़ते लिखते तऽ काल्हि भेने तोरे नाम रोशन करतू ने। ओ भैया, आइ तक हम अपना बेटा के अपना लग से दूर नहीं चली कैले, आ जे कि आब हमर बेटा होते रहते जिंदगी भर। आइ गे तऽ कोनो ई विदेश जा रहल है से दूर भेल जाइ छै से ओते गंगा जमुना बहबै छै तो चुप। कथी ला ई कहैत रहै छी कि बेटा के हम इंजीनियर बनायब? छोड़ दियौ ने, घरे में रखू ना। कहने छी कैला घर में जब बदमाश होई तो बढ़िया होया, आ जति मामा होया पढ़ती लिखते खराब है। देखी माय देखी, अभियो केना बजू हमरा बाऊ। रे बेटा तू चुप ना, एकरा से तो वो नहीं देखा झरकी पड़ी है। हम नहीं जीबाऊ। हे बेटा, वो जो नीक जगह रही है ऐसा लेखा नहीं है हो तो, लेकिन तो यो बेटा अपन ध्यान रखे के। गे गे एकटा कहावत तू नहीं सुनने छी, बच्चा बिगड़े छी ननिहाले में आ सुधरबो करे छी ननिहाले में। तू चिंता नहीं कर, एकरा जाय दही, हम एकरे पूरा ध्यान देने रहबे, पढ़ा लिखा के नमहर आदमी बना देबो। हाँ, जरा बुझाए कि बॉर्डर पर जाइए लड़ाई कर लागी, पानी पियाओ दही कियाओ। चुप रहू यहाँ, अहाँ तो बजबे नहीं करू। जाहू कान ने शुभ शुभ से जाय दियो। हमरा नहीं है जे हमर बेटा हमरे लड़ रहा है, हमरा नहीं है ध्यान। ई त बदमाशी कर वही दुआरे ने मामा के हम एकरा पटाबे छी। अरे, क्या कर दिया पुदा ने छोट में बदमाश हुई है। ई बेसी बदमाश है तै दुआरे कह छी एकरा मम्मी वही रहते, और ये नहीं सुधरे वाला है। ले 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 my बाप के प्रणाम कर चल। जो बेटा निक से रहिया। हाँ, जो निक से रहिया, बदमाशी वही न करिया ही, जे जे मामा कहता आ नानी का तू से से करिया ही। हाँ भैया निक से रखियो हमरा बेटा के, हम जे कह देलियो। गे बेटे जका हमहू मानबै। आ भैया हम आके कह जाइ छी बदमाशी जे करती त खाली मानबे न करबै, डटबो करबै। ना ना वहने कहै छु ना नहीं ना हाँ। नहीं चुप चल। चुप my चुप। चल चल। हाँ हाँ चुप ले हो my, तू जो निक से रही है। अहाँ के तो बस चल वो छोरा के फांसी लगवा देबै त ना रजू करै। दूध तोरी के हम फांसी के लिए लगवा देबै, अहाँ त खाली हमरे पर अथी पीर के। जेना बुझाय आगे सतवा बेटा तेने हमरा बेटा के नहीं, देख नहीं, देख जो रही है। ओकरा नसीब के लागी हम पठैली कि हम अपना लागी पठैली है। पढ़ लिख लेत आ ये दू लाख देख जे वही गाछी वही छोरा जोरे ओई भैंसी वाला जोरे त गाय वाला जोरे हुल नर नर करत रहिए। कहलिए जे यदि मामा होइए, मामा त मान लू नोकिहारा है यहाँ के भाई, उ कुछो दवाई के दुकान है, उ दवाई दुकान में जब बैठते तो कुछो न कुछ इंग्लिश में सीखबे करते। आइया ठीक है, जहिया हमर बेटा पढ़ लिख के बड़का भ जतै ना तब अहाँ सबके देखाय। हाँ, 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 हो पहले बड़का तो हो दिलु, चलू ओते नै कानू भ गेलै, चलि जेतै नीके नीके उ। चल चल पढ़। हाँ अरे शिवम, काल कुमार तू हमरा सर से केना मार खेली ला? हाँ तो तू केना मारली ही? आँय? रे सार, हम जान के मारली तोरा। हाँ तो कथी? आँय? तू मारली देखी तो छियै, अभी निकल केओ गेल। चौली ने एके फाँट ने हाँ तो पिटपिटा का तू वाला मारली तो? सार, हे, बेसी बजबे। हाँ रे, कथी बजबी ने? पहिले ने बसती। सार, कहि देलियौ सबके, हमरा से सब कनिका बैचे करैये। हे, सब हम कोइ दोसरे लड़का के मुँह पीट दियल के छियै। खिलियौ ने है। तू कथी खाली, या? सारे। या? मान मान ठोपिया के हमरा चिन्हने छै कि नहि? सार, हम चाइले ने पढ़ी छी तऽ हीरो जम्बी छलै, आ तू 6 में पढ़ी छै तऽ। हाँ तऽ पढ़ती ने। हमरा जोर तू नहीं अरे, लगिए। आ तू ओकर पर सपोर्ट करी छले, एके झापन ने सारा मुंह बाते मुटा देबू। रे तू ओकरा मार छी तऽ हम ओकर सपोर्ट नहीं ली, तू तो अपना मामा के धमकी देबी छी। रे सार, तोरो मार खाय के हौ, देखै छियै सीधे ठोंठ दबा देबू बेसी बदले हमरा बीच में तऽ। रे तू तो 4 में पढ़ छा, हम सब 6 में पढ़ी छियै, तू सब हमरा एते तेज कहिया आबे? तू तो अपना मामा के बुरबी छी इज्जत, तू सब अपन मामा ओए रह के अपना ओए नहीं होई पढ़। सार सब कोई हमरा नजर से दूर भ गेल, तन पलवा लेका मसोइल के सार सुखला धर देबू एला। तोरा नजर से हम सब दूरे होए, तोरा जल्दी जो, रह के कथी? जो, जो, चल, चल। सार सब। अपना सुन ले, अपन किताब, चल। सार सब तोरा सबके एहन मार मारबू ने एहन से तोरा सबके बापो नहीं चिन्हतू, तोरा सबके साले सिखबी छै हमरा तू। दवाई लग गेलै आ ढौआ पुगाबे ना में 1 हफ्ता कहल कि टाइम दा, तऽ 1 हफ्ता के सट्टा में 2 हफ्ता भऽ गेलै। देखै छी फोन नहि उठबै छै, लेबे नाम एकरा सबके हाथ रहै छै अगाड़े आ देबे नामे पैसा कुछो नहि रहै छै एकरा सबके। चल तऽ सियासन भैया। हाँ। तोहर भैगना बेसी केला गर्मी अथी करी हो, तो हमरा भाई के पूरा पीट पारि देलकै हन। हे तऽ अपने मने केना पीट देतै? ओहने धिया पुता में झगड़ा लड़ाई भेल होतै पढ़े ला गेल होतै तऽ। तोहर भैगना जान के हमरा भाई के मरल को ह, स्कूल पढ़ गेलो रास्ते में झगड़ा करल को खून पीटल के हमरा भाई के। ए देख ले राकेश, हमरा भैगना के बारे में जे है से नहीं बात बुझले कि नहीं? बड़ दुलारू हमर भैगना है से बात बुझले। एगो बात कह छो भैया, हमरा भाई के मारे तोर भगना के बेसी चढ़ गेल हो गर्मी, बुझलो ह? एक दिन देखबो नहीं तो टांग हाथ तोड़ के हाथ में धऽ देबो। समय पर एक बेर हम टाइम देखबो तोरा, देख लिया तो। ए जो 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 तोरा बेसी बोले छा तो। हम बेसी बोले उल्टे छी। बोले छा तो। हमरा घरे आबि के हमरे घर में शांति ते देखबे रे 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 किसबा हे देखे छी एते झुलफी नहीं झाड़ बौआ, केहन केहन के झुलफी हम सोहि देलियै आ टकला बना के आ मृदंग बजेने छी, बुझले कि नहीं? जो जो देखे छी कान जहिया हमरा भगिना के देमे तू जो भीड़ ले ले नहीं तो या तोहर टांग तोड़ के हाथ में धऽ देबो। कहाँ तो नहीं लो हमरा भगिना के टांग हाथ तोड़े लागी। सब में रोग लागि गेल। तऽ कथी करबै, रोग लागि गेल है तऽ। ओ, ई खेरी है कि फूल के गाछी हो दादा? ये पूरे में पीरा पीरा गेल, जेना बुझाइ छै चरक फूटि गेल। चरक नहीं फूट जाओ, खेरही छिटले से उबज जाय है, घर में ढुक जाय है। पानि कहने रही पटबे तऽ पानि नहीं पटैली, 1 किलो के जगह पर छी 1.5 किलो छिट देने, तब घनगर तब रोग लागि गेलै। दूध तोरी के हम ही छीट देने छियै, अपने कही कि मोड़ से दियौ मोड़ से दियौ। ओहि छौड़ा के एक बार फोन करियौ ना। हाँ करै छियै। कते दिन भऽ गेलै बतियैला, आ ओहू छौड़ा के मन नहीं करियौ। अहूँ के भाई सबके तऽ फोन करऽ के चाही ने, कई दिन कहै कहै छी बाजार में छी, तऽ आइ दवाई दुकान में छियै, आब फोन न दैत रहै छै। सुखायो गेलै खेरही। हेलो भैया प्रणाम, कहलियै किनका कलुआ के दियौ तऽ मतारी ओकर बतियतै। आँय जब भी तब भी अहाँ कहै छी हम बहरे में रहै छियै तऽ केना होतै? ओकर मतारी कहै छी कते दिन भऽ गेल बात केला दी। ए कते उ पढ़ै छी जे ओकरा छुट्टी न होइ छै 2 मिनट बात करे के लागी। छोड़ि न दियौ तऽ पढ़ी तऽ कैला ओते अथी करै छियै। हाँ हाँ डॉक्टर बना देबै, बुझि गेली हम डॉक्टर बनतै तऽ 2 मिनट मतारी से बात कर लेतै। साँझ में बतिया लेबै, आब छोड़ि दियौ पढ़ऽ चलि गेली तऽ। हाँ तऽ लिउ साँझ, हाँ, कहै छी साँझे में तऽ होते होते लिउ हम साँझे में फोन करब। ओनी से अहाँ कहियो करबे नहि करै छी फोन, आ झूठे के कहि दै छी कि हम फोन करै छी। हम ही करब, अहाँ मिस कॉल मारि देब, फ्री भऽ जायब तऽ होते होते। छोड़ा ठीक है ना? हाँ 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 ओहने 2 दिन पर कपड़ा किन न दियौ। होती लिउ नहीं हबे कहाँ दूरी पढ़ै ट्यूशन पढ़े गेलियै। पढ़ऽ न दियौ, पढ़ऽ गेली तऽ पढ़बे करती ना। रे रे छा अगाड़ी में आ, अगाड़ी में चल। धिया पुता छै तऽ शांत भऽ के चलबे से नहि। अरे तू काल्हि के घंटी छोड़ दी रे। रे साल तू तऽ छोड़ि देने लली काल्हि टिफिने बाद ने भागि गेल रहे। हम कतऽ भगली टिफिन बाजी में? ए आराम से चलबे कि नहीं कि फौल गर्दनिया खाए के हौ? हमरा ना हवा खाए के ले चल। एगो बात सुन, हमर दोस्त बनबे जब भी फोन करबू जब भी अइहे हमरा लग। हाँ, हमर चलब। साथी बन के उठ। हाँ, चल। देख बौआ, तोरा एगो बात समझाबै छौ, तू बढ़िया से स्कूल जाइ छै ने तऽ बढ़िया से पढ़ लिख, बुझले? आ देखी पप्पा अपना सबके कते मेहनत कऽ के पढ़ाबे हो तोरा, आँय कते मेहनत कऽ के कमाई है, से बात तऽ तोरा बुझे पड़तौ। हाँ भैया हम पढ़ै छी लिखै छी, एक दिन ना अब तोहर सबके नाम रोशन कऽ के रहबो। जरूर करिहे, तोरा करे पड़तौ, कते मेहनत करी से तू ही कही तऽ। आँय बढ़िया से नहीं पढ़बे लिखबे तऽ बढ़िया बात नहीं ना होतै। आँय आ ई लबड़ा लुच्चा के चक्कर में नहीं पड़िए छोरा सबके, आइ काल्हि के छोरा सबके चक्कर में। ओ केहन बात बजै छा, ओकरा सबके चक्कर में केहन तोहर दिमाग हो कि ना? हम तोरा समझाबै छी, तू बुझबी कि नहीं बुझबी हमर बात से तू हाँ, कहता? हाँ, बुझ सकै आ बाद में जाके एनी ओनी भऽ गेलै तऽ समस्या भऽ जेतै ने। हाँ, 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 होतै। हाँ तऽ उहे बात समझू, चल बढ़िया से। जतने कहै छी जतने करिहे, हम तोरा सबके गुरु छियौ। की रे सीधा केना हौ? केना है? ठीके रहतै, तू अपन बता ना कथी भेलू से? कहलू आ आजकल बहुते बहिन के बॉडीगार्ड घूम के चल छै। रे जवान सम्हार के राख, बुझले ना? देख रहल छु तोरा तभी से। रे हमर जवान तो संभाल ले है, तो अपना बहिन के संभाल ना। रे सार कथी बजले हो तू? कथी बजले तू? सार। हम भैया किछु रे रुक ना, तू साइड में रह ना। आप देखी छे। हमर बहिन के डिस्कस रे सार तो डिस्कस नहीं रे, संभाल ना। बहिन के डिस्कस केला रे। हट ना। आय, डिस्कस केला से तू बोल। कह दै छी। सार, हट ना। डिस्कस भी हमर बहिन के से तू कहता। हम भैया डिस्कस भी। भऽ गेलै, डिस्कस भी बोल। भऽ गेलै, भऽ गेलै। डिस्कस भी। हट ना सार। आय दिन के बाद डिस्कस भी से तू बोल। आय हाँ, आय हाँ दिन रे, के बाद हाँ। डिस्कस भी। रे तोर गर्मी बेसी भऽ गेलौ वा। अरे जाइ छी तोर मामा के कहे। रे चल चल देखिए रे सार जो जो चल। केहन केहन मोछ वाला हमरा मामा लग गेल रहे, तेल वाला हबे निकले हमर मामा, तू जाके कथी ओकर उखाड़ि लेबही जो। तेरी के ईंटो सब ई जौन तौन सबके रही वही दिन कहने कि काम करके जहिया तऽ सरिया दिअ ह सब छिटल छाटल सब है। कहाँ गेलै आ ये बौआ हाँ, काकी। हम पूछै छी कि अही लागे भगना के मंगैले छी पट्ठा पहलवान के ओहि दिन हमरा पोता के मारलक आइ हमरा पोती के जिसकब अब की मन हम अहाँ सुन के हमर भगना हे हमर भगना तऽ ओहन नहि है बदमाशिए करैया ये वो तो शैतानी एते हब शैतानी से पूरा पूरा नगर के घिना देले पूरा नगर के लोग थू थू कर यहाँ के तब कहै छी कि नहि हमरा घर में आइ तक कोई नहि हमरा घर में उड़ी उठेने छल नहि हमरा दुहार पर कोई आयल छल आइ छौड़ा के कारण से जहिया से रखलियै छौड़ा के भगिना के तहिया से कोई ने कोई ई कैलक तऽ ऊ कैलक तऽ हमरा भाई के मारलक तऽ हमरा बहिन के जिस कैलक हमरा की कहू एहि छौड़ा के खातिर हमरा मन तऽ बुझाइत रहे की करू नहि करू अब ओहि छौड़ा के रखबे नहि तऽ एक न एक दिन अहाँके घर तोड़ि देत आ घर से गांव से निकाला कऽ देत नाक झोटा कटा देत ओ छौड़ा एहन शैतान हब से ठीके है काकी जे गलती उ कलके ने ओहिके लागी हम माफी मांगे छी अखन अहाँ जाओ आ उ छौड़ा जब अबै है ने तब ओहि सार से हम फरियाबै छी भगने कि नहि कि हम आइ ओकरा देखबै छी हम देखियौ हम नाती होत ताहि लागी हम छोड़ि दै छी आ नहि तऽ हम छोड़ती नहि जही पकड़ पैतियै ने टांग तोड़ि देतियै ओहि आइ छौड़ा के। ओकरा तऽ हम कपार फोड़ि देबै देखै छी ईटा आइ ओकरा तऽ हम कपार फोड़ि देबै हँ तऽ जे करू लेकिन करू नहि नहि हम तऽ करबे करबै काकी हमरा अहीं एकटा उल्हन देबे नहि एलियै हमरा एहि गाँव के पूरे घरे घरे से हमरा सब आदमी उल्हन देबे चलि आयल हबे कहू तऽ हमरा आइ तक कोई एहन बात हमरा नहि कहने तेहन तेहन बात कहि के गेल हबे तऽ राखू ने आरो भगना के ठीक है अभी जाओ काकी ई बच्चा के नहीं नहीं अहाँ जाओ ना अभी ओ छौड़ा आबिते होते अबै छै ने तऽ ओकरा हम सबक सिखबै छियै पढ़े आयल हबे कि एहिठाम गढ़े आयल हबे तब कहै छै कि धी जमाय भऽ गेल ना आ तीनू नहीं अपना आय आय सार तोरा आय हम जते गर्मी चढ़ल हो ने सब गर्मी हम तोरा हम पचाबै छियौ आ मामा हो मामा हो बाहर निकला ना की बात है हो हमरा 500 रुपया दे दो गाड़ी में पेट्रोल भरावे के है सात तोरा 500 रुपया दे 500 रुपया दे सात तोरा 500 रुपया पहला दियो सारे में सुनता तोरा हम एठाम पढ़े के लागे ले लियो कि एठाम तोरा मार झगड़ा छौड़ी में ओ नहीं जिसके लिए हम कावे लागे सात अपन बैग ले बैग ले सात तोर बैग कहाँ रे बैग कहाँ ले? बैग कहाँ ले रे कहाँ गेल बैग पकड़ सात जो अपना घर भाग ओ भाड़ा दे दे भाड़ा कथी के दियो रे तोर बाप कमा के रह गेलो हमरा लग तोरा पढ़े ला ले लियो कि भाग साथ भाग भाग आइ दिन से हमरा दुहार पे नहीं टपे नहीं तो तोहर गोद तोड़ के नहीं धऽ देलो सार एहन कोनो भगना भेला तब एकर बाप बताइल कह कि पढ़े लिखे वाला नहीं है एहिठाम मामा वो तो पढ़ते सार तब कहै छै कि मामा वो तो भगना पढ़े छै सार कोई बिगड़े जाइ छै कि कोई उजाइए जाइ छै सार